अरे अरे सरदार हो रे आया महुआ मिठ्ठा तू सब मारि कऽ रे साइकिल होते हो उठा के चल चला के चल ना रे कौन से बैठ के चल ना। बैठ बैठ जल्दी बैठ। रे बैठ कौन से कहूं बैठ अब पैडल मार के चल ना, सर पकड़ा देबे तो छितरा देतो। के गांव वाला सब। चल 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 ना। अरे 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 चक्कर भी हो रे। अरे अरे सरदार हो रे। सरदार रे देखाइ नहि कथी कर छै ये जो ऐसे। सरदार अहाँ जतऽ नहि ततऽ हेगते रहै छी। गेले कि नहि गेले ऐसे? सरदार जल्दी ऐसा भागू, कहूँ से धोखो से गांव वाला देख लेलक छितरा तो देत अहाँ के। सरकार हीरा छी चोरा के अन्ने। हे साचो चोरी के कायल छी हीरा? पकड़ के भूख लागल छली रे, लात जल्दी जा। नहीं रे सर, हीरा हीरा हीरा। रुक रुक रुक, हम धोखा अबै छी, रुक रुक, चल चल चल। ए सरदार हम तो भाग छै गाड़ी। ए अरे टाइम हो गेलै, भाग भाग। दे हमरा लागे रुकना दे रे, रुकना रे रे रुकना। बउआ बउआ उड़े, बउआ नहीं उड़े रो, अरे बउआ नहीं उड़े। सरदार सरदार चोरी करे छी हम सब आ हइते हइते हक में हीरो। तोरा आर के बने मन काम खेले, तोरा आर के इनाम मिला चाहे इनाम। जी कैला ना हुजूर। की बजले? ये ना बात नहीं बात, जना 10,000 चोरा के आले 10,000 तोरा आर के इनाम नहीं हमर धोए पड़तो। सरदार अहाँ तो साफ बुरबके छी, अते मेहनत से अते महग हीरा चोरा के अनली आ ई सरदार 10,000 रुपया के लागी माथे मुरैनी है। सरदार ऐसा अच्छा हमरा दुनू के हीरा आधा आधा फाड़ दू की हम ही दुनू को यहाँ के 5-5 हजार दऽ देब। जेना हम चोरी करही ने गेल छलियै, हीरा वाला के धोइ गेल छलियै। कथी? कपड़ा। ए देख गधा, सरदार से गुस्सा करबी, हमरा नहीं बोलाव भेलो, हमहू धो देतियै। कथी? कथी? कपड़ा, कपड़े तो धोबै, कथी कथी तू सब छोड़, कथी कथी चोरेन छी बैग ला त देख बड़ फूल होलो बैग, बहुते चीज लगियो तेना। सरकार है के ना सरदार। इज्जत। आराम से निकालो रे हीरा वाला। हीरा ले ये तोरा और के जाया महुआ मिठ्ठा तू सब मार के सुत के आराम कर, ई हम राखी साला। हम जाइ छी सरदार। कथी? लात जूता खाओ हम सब, मजा लुटो अहाँ आ महुआ मिठा पीऊ हम सब, अहाँ पीऊ तारी आ ओकर नाम राम प्यारी। कथी कहै छी तू सब? कते चोरी कऽ लेने छी आज तक? हम 26 गो गाँव चोरा लेने छी। 26 गो गांव में 20 गो गांव छी अपने सब लूटने, ओहिमे 6 गो गांव में से गेलो, 5 गो गांव में लूटा तो मारे खा के आइलो, आ एकटा गांव में गेलो तो चौकीदार लूल लांग रहो तो लूट के आइलो। एकर मतलब हम चोरी नहीं केलिए? नहीं। के बोलेगा ले कह ताजमहल के बनेने छलै? शाहजहां। हाँ शाहजहां गेल छलै ईटा पत्थर उठा। सरकार अते पढ़ल तो हम चोरिए करती हैं। देखी शाहजहां मतलब कहलके बनबावे लागी, लेकिन उ लेबर सब बनबेलके तो नाम केला अबे शाहजहां के। ओनाहिते चोरी सब तू सब कर आय, तोर सरदार के हम, चोरी के सामान के मालिक के हम, घर के इंग्लिश में कथी के हम। हाँ ओते अक्रम बक्रम नहीं कर आ गाड़ी के चोरी के प्लान कर छु। देखी ओये उ जे गांव में चोरी केली तू सब, ओई के 2 किलोमीटर दूर एगो धार है, ओई के कात में एगो गांव है, बुझलिए? ओई गांव में जाकर रात में चोरी करे के, किला कि ओई गांव में ना अखनी एक सरपंच छै, सरपंच के बेटी के बोखार लागल, सरपंच गेलै डॉक्टर लगी, बुझली? तऽ जाय के गाँव में आ कहूँ पकड़ा गेलू हम तऽ सबसे पहिने हमरा बतबै के कोशिश करियो। ठीक। हाँ, कैला हाँ। कि हम बतबौ तऽ हम तोरा एहन एहन कते गो चोर के हम साम्राज्य खड़ा कऽ के रहबे। हाथ धर, चोर के साम्राज्य सब दिन रहतै। जय। साइड हटे, साइड हटे।